एक बात अहाँ कहू, पैसा देबै कि नहि देबै इहो महीना? आँय यौ, सब एतऽ हमरा तंग केने छै। अहाँ कहै छियै की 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 सभके तऽ पैसा छै, ठीक छै ने, पठा दियौ। बहुते बर्दाश्त कऽ लेलहुँ हम। हँ, दोकानवला सबके पैसा छै, राशन पानी नहि दऽ रहल छी। अहाँ खाली बैस कऽ तऽ फुटानी कऽ रहल छी। चलू ठीक छै, राखू अहाँ फोन, ठीक छै ने? आ पैसा हमरा जल्दी पठा दिअ। सब खाली दिमागे खराब करैत रहैया। दोकान दिसन कला नहि आबै छै, पैसा कला नहि दै छियै? हँ। नहि भेलै मोबाइल पैसा, ताहि दुआरे नहि आबै छी। हँ, कते दिन हो गेलै? देखियौ तऽ, 10 दिन ला लेलियै, अपन महीना दिन भऽ गेल। भऽ तऽ गेलै, महीने दिन भेल हन, कोन 6 महीना साल भरि तऽ नहि भऽ गेल। हँ, दऽ देब अहाँके पैसा हम। उधारी होइ है एक हफ्ता, 10 दिन, महीना महीना, आँय? आइ सुनू, अहाँके उधारी उधारी अहाँ जे बड़ करै छियै, आइ 1500 रुपैआ दुआरे अहाँ सब हर घड़ी हमरा तऽ तगेदा कथी करै अहाँ से छी। कर्जा ले हँ? ला लू, आँय? 10,000 रुपैआ छै यौ राम बबुआके दोकान। हाँ, तऽ जाओ ना। एखन तऽ तक ओकरा नहि पैसा देलियै। हाँ, तऽ ओकरा पास दुकान है, बड़का है, तऽ वो लगैते, हमरा पास नहीं है। तऽ दोकान तऽ अहूँ खोलने रहियै ने? हँ, सामान बेचैए दुआरे ने टोलमे तऽ कथी दोकान उधारी खोलियै लगा के लऽ हम लेबै। बैठ जाइए, आँय? 1500 रुपैआ लऽ कऽ अहाँके भागि नहि जायब, पचा नहि लेब, बुझलहुँ? हाँ, तऽ हमरा लेल 1500 बहुते है। अहाँ लेल अहाँ देबै बहुत। पैसा तऽ हम सामानो लेबै। अच्छा, मतलब 1500 अहाँके दोकानके सामान चलि आयत यौ? मतलब कनिगो दोकान की खोलि लेलहुँ ने जे अहाँ सब तऽ आगे अथी करै छी। हाँ, तऽ बेजाय बुझलहुँ? पैसा नहि मांगे लेलहुँ, अपन दोकान के पैसा मांगे ला एलहुँ। हँ, तऽ जहिया हमरा हैत तऽ तहिया हम अहाँके दऽ जहिया देब नहि दै बजाय। छलहुँ तऽ कहै छलै तऽ उधारी नहि दै, आ जब देलहुँ हँ तऽ बैठ गेलहुँ। जहिया हैत तहिया अहाँके दऽ देब बजा कऽ। सबसँ पहिले अहाँसँ ज्यादा ने हमरा ओकरा देना यऽ, रमौआके। हम कुछो ओकर नहि जानै दोकानक छी। छै हमर दस पैसा हजार दियौ, एक रुपैआ। हफ्ता 10 दिन। अखन नहि बहुत हो देब गेल। अहाँके पैसा। अहाँके पैसा लऽ कऽ कतहु भागि नहि गेलियै, बुझलहुँ? इएह गाँवमे छियै कोइ बैसल। भाग नहि जाइ है, गाँवे में रहे है सब, इहे फकरा पढ़े है पूरा गाँव। हँ, अहाँके ई जेकरा होइए जेकरा जे हमर पैसा पचा लेत, तऽ हमसभ नहि छी ओहन लोक, बुझलहुँ ने, ककरो पैसा पचा लेबै से। तऽ हमसभ अभी अपने हम बड़ कथी सोचब? ईमानदार नहि लोक देलियै छी। तब सोचबे ने करब, हैं? सोचबे, हँ, तऽ अहाँके ओ सोचै छी ने, तकर फल भगवान अहाँके देता, बुझलहुँ? जकरा मोनमे ने घूरी घुनटन रहै छै ने, तकर भगवान फल दै तऽ छथिन। अहाँ से कर्जा हमरा लै ला मोनमे नहि नहि यऽ एलहुँ, से। कर्जा मांगे नहि एलहुँ, पैसा कर्जा मांगे एलहुँ। मांगे ले। दऽ देब जहिया हैत तहिया। एखन हमरा नहि घरवला पठेलक हँ, तेँ नहि देलहुँ। उधारी नहि दै छलहुँ तऽ बस कहै छलै दोकान पर गुमान कर, जब उधारी देलहुँ तऽ बैठ बैठ गेलियै। हँ, तऽ की करी? अहाँ सबके रुपैआ दुआरे मनसाके चमड़ा छील लियै? हँ, से कहू ने, हमर घरवला कमाइमे भीड़ नहि लागैया? तऽ कैला जब नहि दैके मन छलै तऽ कैला लेलियै अहाँ? दऽ देब जहिया हैत तहिया। जहिया भागि नहि गेलियै, हँ, उपटि तऽ कऽ नहि जहिया चलि पैसा गेलियै होत तहिया कतहु। देबै? माने हम दोकान बंद करके रखू? हँ, तऽ जहिया हैत तहिया दऽ देब। 2 महीना, 4 महीना मे जहिया हैत ने, तहिया दऽ देब। फोन तऽ जेकरा जेकरा बुझलहुँ? देली हो उधारी, तऽ ओ सब नहि दै है पैसा। आ बेसी अथी कऽ के नहि करू, ठीक छै? अहाँके मायो जखन तखन आबि जेतै, नहि तक बाजि भूकि कऽ जाइए। अहूँ जखन तखन आबै छी तऽ नहि तक बाजि भूकि कऽ जाइ छी। 1500 रुपैआ दुआरे ज्यादा हेयौ, 1500 रुपैआ एक बेर एना चुटकी बजेबै तऽ हँ, चलि तऽ हमरा जेतै। दे दियौ 10 बुझलहुँ ने? 10-15 दिन के समय दै छी, हमर पैसा दे दियौ, हमरा काम छै। 10-15 दिनमे नहि देब, 2 महीनामे। हँ, तऽ नहि तऽ आयत फेर माय हमर। हँ, तऽ आबऽ दियौ ने, माय आयत तऽ, माय आयत तऽ आबऽ दियौ।